बेटीके विवाह शादी भेबे कयल हन आ से हमर बेटी आ दामाद घरे पर अखन है का। आ हमर लेमहानके आम खाएके बड़ शौक। हाँ, आ ओहोमे बिज्जू आम बड़ शौकसँ खाइ है का। तऽ कहलियै रुपैआ दऽ कऽ कतऽ खरीदबै, जे अपने गाछमे आम है उएह तोड़ि कऽ आनि दै छै का। ताहि दुआरे गाछी गेल रहियै आ गाछ पर चढ़ि कऽ बिज्जू आम हुलेलियै हन आ उएह तोड़ि कऽ छिट्टामे लऽ जाइ छियै आ मेहमानके दऽ देबै, कहबै कि भरि इच्छा खाथिन, किएकि बिज्जू आम जे है सेहतके लेल जे बहुत नीक चीज होइ छै, शरीरमे जे है ताकत होइ है। ताहि दुआरे लऽ जाइ छियै तोड़ि कऽ आम छिट्टामे आ मेहमानके कहबै खाउ। जते दिन रहतथिन एतऽ पर ओ तते दिन आमके सीजन भरि कहबै जे आम खा कऽ आ तकर बाद जे कतहु जायब, किएकि कोनो चीज एहि सीजने पर ठीक लगै है। आब आमके सीजन एहि बेर फड़लै तऽ आब बुझियौ पौरके जाकऽ फड़तै, सालमे एके बेर बुझियौ फल ई आमके अबै है का। ताहि दुआरे जब तक रहतथिन एतऽ तब तक कहबै जे खाउ। हाँ गे अन्नू, आ गे तू केहन भेलही गे? हम जहिया कुमारि रहियो तहिया सबके बियाह शादीमे अबियो, आ हमर बियाह जे भेल गो तऽ कोइ नहि एलही ने गाय, नहि तू एलही, नहि खुशबू एलै, नहि वर्षा एलै, नहि अंबिका एलै, कोइ नहि एलै गे। हाँ हाँ, ओनाहिते तू दिल्लीमे रह ना, तू दिल्ली चल जो, सूरत चल जेतै, बम्बई चल जेतै, हमर बियाहमे कोइ नहि ना, हम अकेले। खैर कोई बात नहीं, आब जे होतै केकरो बियाह ना तऽ हमहूँ नहि जेबै, नहि जेबै हमहूँ, सही कहै छियौ। हम सबके बियाह में मटकोर में जा जाकर नचली आ हमरा बियाह में कोई नहीं आयल, ने मटकोर में ने बियाह में। आँय कते सुना सुना लगै छलै, तुमने कही तऽ केहन लगतै? आगे कहि सकी दाइ राखै छु अनु कनि, राखै छु अपन बाबू एलै। मोझा। हाँ बाबू। लेमहान कहाँ गेलै? लेमहान कहाँ गेलै? कहिया? ढाई से जे है आम के जे काटि कऽ दी लेमहान खेतै। अच्छा लेमन के खाय ला दिया? हाँ। हाँ बाबू, जहिना तू घर से निकल रहा ना आम तोड़ लग गेल हन। हाँ। तोरे पीठ पर में लेमन तोहर निकल गेल हन। जा लेमहान निकल गेलै। हाँ घर गेलखिन, पता नहीं कथी कहै छलै, भैंसी के बच्चा भेलै कि कथी भेलै से सब कहै छलखिन आ निकल गेलखिन। बुझियौ बुझियौ, आय लेमहान के कते जे बिज्जू आम खाय के शौक छलै का, आ ताहि दुआरे गाछी आम चलि गेलै आम तोड़े लए बिज्जू आम, आ एतऽ देखो केना ने केना घसै आम गेलै। तोड़ के लेबै की बात, कोई बात नहीं, हम खेबै ना। हाँ आँय? के तू खाइहा, लेकिन नेमहान के ज्यादा शौक छलै ने बिज्जू आम खाय तब के। हमरा की कहै छै, तब निकल गेल तऽ हमरा की कहै छै? आँय? बुझा बुझा, ई कथी लाय आम हम तोड़ देलियै? हम हम तोड़ देलियै, देखी तऽ हम खा लेबै बाबू। पकल कते पकल है मिठगर बिज्जू है, बिज्जू है का कते मिठगर पकल है हो बाबू, कते पकल है साफे। अरे कहाँ तू चल गेल छली का? आँय गेले मनवा चल गेले हन का कहाँ तू ना? आँय घर गेले हन, तू रोक नहीं सकै छली का न मनवा के? बाबू तू तो जानबे कर छा केहन जिद्दी मेहमान है कन, कते रोके के कोशिश कलिए लेकिन ले नहीं से नहीं रुकले, कहलके नहीं हमरा जाही दिया जाय दिया। बुझा बुझा त किया नहीं रुकले रे? अब हम की जाएंगे किया नहीं, कहलके हमरा इमरजेंसी भऽ गेल, जेना होतै तेना हमरा जाय दिया। बाबू आम गाड़ दिया, खाली आम छा दुनू तू। हाँ भैया गे अभी छोड़ ना आम गाड़िया बाद में। बउआ की कह ना? कहलियौ की जल्दी से जो मोटरसाइकिल जो आ लेमहान के दे पकड़ के ला, ला पकड़ का। लेमान के पकड़ के लइए? हाँ रे, ओ आम आम करै छलै का, आ भरि सीजन चाहै छै कि आम के महीना में रहतै आ आम खेतै, जो पकड़ लिया। लेकिन बाबू तोर ना धिया पुता है, अपने आइतै ना, छोड़ा ना, कथी ओकरा पीछे पड़ल छा? बुझा। अरे दाई तू नहीं बुझै छीही, नया नो तऽ जे कर कुटुम सब अबै है ना तऽ ओकरा ज्यादे मानदान करे के चाही, काजू रे किशमिश रे छोहरा रे दूध रे मनक्का रे खिबै है ससुराल में रह के, ताकि समझा- देह में ताकत समझा होय दी। पावर होय। अखनी ओतऽ किया रहतै? लया लया जे बियाह भेलै हन तऽ सासुर में न रहतै आँय कि अपना घर पर रहतै? बौआ जो ओकर बात नहीं बुझ, जो मोटरसाइकिल से लेमान के लऽ लिहे आ समझी अकेले किया रहतै, समझियो के पकड़ लिहे जो। समझियो के लऽ लेबै? हाँ आम के महीना है ना, वो रहतथिन तऽ आम खेथिन तऽ परू। अच्छा ठीक जो ठीक है जाय जो लऽ के आगा दाइ। हाँ बाबू। एहि सबटा आम के जे है की करिए, ई जे है पेनी काटि दिहे ना पानी में दऽ दिहे। से किया? आँय गर्मी के आम है, ठीक से पानी नहीं पड़लै हन है ना, आमो बुझी जे कोई कोई पचबै है, केकरो पचल केकरो नहीं पचल, ताहि दुआरे कोनो तरहके दिक्कत भऽ जेतै ना, ताहि दुआरे कहै छियौ सबटा के नेंगरी काटि दिहन आ पानी में दऽ दिहन ताकि आम जे ठंडा रहे। अच्छा ठीक है आ बाबू, तब ओहिला मेहमान के दिहन। ओहिला चिंता नहीं करो, हम आम के काट के रख लेबै। ठीक ठीक है। हम्म। ठीक है, कन देखै छियै बथानी पर ठीक। माल जाल खेलकै कि नहि खेलकै। बुझ अब हम क्या मुँह ताको जाइ छी, आम के धोका फटाक से काटि के रख दै छी, तऽ फेर बाबू कहतै ओहो काम नहि कयल होइ हो के। हो जाइ छी सासुर में माला दा आम खेबै ना, हो जाइ छी सासुर में माला दा आम खेबै ना, मालदा आम खेबै ना, गोर लगाई लेबै ना, मालदा आम खेबै ना, गोर लगाई लेबै ना, जाइ छी सासुर में माला दा आम खेबै ना, जाइ छी सासुर में माला दा आम खेबै ना। बाबू। हाँ बौआ। बैसल छ न हौ? हाँ बैसल छै। ओरिया के पकड़ने रह हमरा सार के। से तऽ एकदम पजिया के धेने छियै। आ कहलहुँ सारा साहेब। हाँ। लेकिन बेकारे हमरा आनि लेलहुँ, हमरा माल जाल छल महींस या बियल। अरे जब तक हम रहै छियै तब तक दुहै दै है, हम नहि रहबै तऽ दुहियो नहि दै है। की कहै छी यौ? दुनू बाप बेटा जे है ना हट घड़ी महींसे में बकरिए में लागल रहे, ओहिके अलावो भी कोई सर कुटुम्ब है कि नहीं? आँय? अरे तऽ भरि जिंदगी किसानी के लिए तऽ किसानिये के बारे में नहि सोचबै? आँय? चलू आम के सीजन है, बोले जब तक आम रहते दुनू गोटा खा लेब, तकर बाद ना। यही विधि राखे राम वही विधि रहिए। गाय गेदा गे। हाँ बाबू, के मेहमान एलौ? कहाँ एलखुन? हँ नहीं एलौ? हाँ। बुझक बुझक, तखनी से हम जे औनायल छी क कि कखनी मेहमान एथिन हमर समय देथिन जे हुनका खिया पिया के हम फ्री भऽ जाय। आँय, आ से एखन तक नहीं एलौ? हाँ। ला न बैठ न। कहाँ एलखुन? हँ अइते तऽ नहि रहथिन न, कहाँ छथिन से? एक जुग मंगला के भेजलियै जे समझ के लम्हान के लऽ के आ, आ से देखियौ अखन तक नहीं एलै हन। इहो छै 80 नंबर के बुझा बोल बाहर भऽ गेल, 80 नंबर के बोलबा। अब जानो तू आ जाने भैया। आबि गेलियै आबि गेलियै आबि गेलियै। आबि गेलियै लम्हान? हाँ हाँ बाबूजी। अरे अब तऽ लेट यौ कतऽ लगलौ? समझी लेट केना नहि लगतै? माल जाल में लागल छै तऽ लेट नहि लगतै? बुझा बुझा, चल लगा यौ चल लगा। सारा साहब। उतरै छी। उतरू लम्हान उतरू, आ गाड़ी लगा साइड में। अरे बाप रे बाप। समय। हाँ समय। बाप रे बाप, ए भरि पाँच का डाँड़ हमरा बेटा के धेने छलहुँ नहि? गाड़ी पर हम नहि बैसै छलहुँ आ एहि दुआरे हमरा डर एते ने होइ छलै से हाँ। फेका दै छौ। हम बाबूजी किया गोर भरि- लागै ई छियै। केना? आब कहलियै आम के सीजन है क बैठत न। समधियो के लऽ लीहेन। गोर लागै छै बाबूजी। खुशी रहो। बैसू खुशी रहो। बैसू बाबूजी बैसू। कथी ले चलि गेल रहियै धरफड़ा कऽ? आ की बात रहे? अरे एकाएक महींस बिया गेलै, उएह दुआरे जाय पड़लै ना। हम गेलियै तऽ बांस पर चढ़ि के बसबिट्टी में। हाँ। आ तकर बाद पत्ता काटलहुँ एहि बांस के, बांस के पत्ता आनि के भैंसी के बढ़िया जकाँ खुएलहुँ। जब पेट भरलै भैंसी के, हाँ, हाँ। तब जाके जर गिरलै। बाबूजी अरे बात विचार तऽ होइते रहतै, दियो पहिले जे दै के है कराम ताम दियो, काट के दियो। दा। हाँ भैया। दही ना पाहुन के आम आर काट के दही ना, ससुर के अच्छा। दही ना आम काट के। ठीक छै, लाबै ले छी। ना जो। देख बढ़िया से काटि के आम आ यहाँ चलि गेलियै, आ यहाँ के चलते हम जे बिज्जू आम तो गाछी में से लेलियै हन जे लेमहान खेती। बढ़िया केलियै, बढ़िया आ केलियै जब बाबू। एलियै तब यहाँ फिरार हो गेलियै। पाहुन हम तऽ कहै छी कि 6 महीना दुनू बाप बेटा रहू, एते पर रंग बिरंग के चीज खायब। ए तब तऽ आओर थै थै भऽ जेतै। अरे 6 महीना रहबै तहन तऽ हमर भैंसिये बिलटि जायत। बाबू अरे नहीं है तऽ महींस नया अरे नमतर नहि, छओ बिया लिया महीना भैंसी। तऽ कम से कम आम के सीजन भरि रहब ना दुनू बाप बेटा। खा लिअ, खा समय। हाँ हाँ। खा लिअ बाबू। आला। बाबू मालदह आम खाओ। खाना बाबू खाना, ए एकदम उठाबा ना हो आठिए। मालदह खाओ, किशन भोग खाओ, बिज्जू खाओ, जे मन है से खाओ, सब रंग के आम है, सब वाह। रंग के आम है। वाह। प्रेम से खाओ और बात बड़ा नहीं। मीठगर आम है, अपने गाछी में का है ना? हाँ। अरे वाह। दुधिया बिज्जू है, अपने है दुधिया। 5 कट्ठा के प्लॉट बुझलियै, ओहिमे किछु किछु आम फड़ल है, सब आम नहि है फड़ल। हाँ। बड़ा सुंदर है आम। हाँ, लेकिन एक जवाब की है। सब फड़ल जते है। आम अहाँके देन होत सब चुनि के देलक, मीठगर मीठगर। खाओ खाओ। हमर दाय कहलकै जे लेमहान के जे है आम बड़ पसंद है बा। अगर बिदागरी दऽ कहता ना तऽ तू मना कर दीह, कियाकि हम अभी नहीं जेबे। देखी दाय, आब तू दोसर घर के लोक भेलही, आब कते दिन तोरा अपन दुहारि पर हम रखबौ? विवाह शादी इएह दुआरे ने केलियौ कि तू ससुरारि तू रसबे आ बसबे। आब हमरा कहने से कुछो नहि होतै। मेहमान आयल छथुन, ओकर बाबूजी से आयल छलखुन, आब ओ जे कहतथिन सएह बात होतै, हमर बात आब नहि चलतौ दाइ। बाबू कुछ दिन के बाद से भरि जब जब तक काम छै तब तक राखि ले ना। फेर जिद नहि कर, तू जिद नहि कर, जे कहतथुन लेमहान आ हुनकर बाबूजी सएह बात होतै। बाबूजी अरे लोक शादी विवाह कथी लए करै छै? अरे शादी विवाह एहि दुआरे करै छै कि एगो लोक वेद हमरा घरमे रहत। आँय, आ ई तऽ जानबे करै छथिन हमरा घरमे कोइ करनाहार नहि यऽ, दुइए बाप बेटा छी, अकेले रहै छलहुँ जे हाथ पैर झरकाके करै छलहुँ, खाना पीना खाइ छलहुँ। आँय, आब हम दुनू बाप तऽ लागि जाइ छी माल जालमे तऽ खाना पीना बना नहि पाबै छी, ताहि दुआरे ने हिनका बेटीसँ हम बियाह शादी केलियै ताकि हिनकर बेटी रहतै घरमे तऽ कमसँ कम खाना पीना बनाके तऽ देत। आँय, तऽ हम कहाँ चाहै छी कि हमर बेटी जे ससुरारि नहि जेतै? आँय, बेटी जते ससुरारि बसे ओते नीक होए पाहुन। हाँ पहिले खाओ। अरे बर बिदागरी के बात बाद में होते, पहले भरि पेट आम खाओ, आम खाओ तकर बाद हाँ, बात अरे कयल हम जेतै। तऽ खेबे करबै। ए, नहि अहाँके बहिन बात उठेलकै तैं कहियो देलियै। नहीं तो यार आम है तो दही ना काट के दू चार दी गो दी काट के दी, काट के दी। भैया नहीं दू चार गो आम दही आरो काट के पाहुन के। बाबू खा ना हो, खा ना। बाबूजी खाओ ना। अहाँ छै तऽ कहै ने, छियै हो। कि 100 आम खा लै छै। नीक तऽ है, बहुत बढ़िया छै। 150 गो खाओ ना। आहा, 100 तऽ खाइ छलहुँ मगर आब एते आब पचै नहि आब। खाओ खाओ बैठ जाओ। आहा। खाओ खाओ बढ़िया खाओ जकाँ प्रेम से बाबूजी, आराम आराम से। फड़फड़ा के नहीं है, खाओ। केम्हर से केम्हर से छुटलै, केम्हर से? अहाँ सब धड़फड़ाउ नहि, स्प्राइट के बल्कि ढक्कन खुलि गेलै हन। स्प्राइट के ढक्कन खुलि गेलै? बाबू मुनि के राखा, मुनि के राखा, कथी लए खोलि दै छहक? ककरो छिट्टा बिच्चू पड़ि आम जेतै तऽ। खेलियै तऽ की हेतै? बाबूजी हद हड़बड़ाय करी कथी लै समय। छियै, सबटा आम अहें के खाय पड़त। हद करै छी का? आँय, एहन सरलाहा सरला गाय छोड़बै? देखियौ समझ जी, गैस नहि छूटतै तऽ पेट में जब ब्रश कऽ जेतै कि नहि कऽ जेतै? आ, देखियौ देखियौ यो तऽ सही बात। सम्हारि के ने पाबा हवा छोड़ब आ पादब। ए ओकर कोइ नहि मालिक छै, जखने भऽ गेल तखने बुझियौ छूटि तऽ जाइ छै। एना में तऽ जोर से कहीं जे कुठा गेल अहाँके तऽ छिटको मुँह पर पड़ि जायत हमरा। बाबूजी पीछे में हम बैसल छियन, कारण आराम से छोड़थिन। हटि कऽ रहना रे। से बात से ठीके बचि कहै के रहब से हो नहि उड़ि जाय। से बात तऽ ठीके कहै छै। ना आ लभाग बाबू। नहि नहि आब भऽ गेलौ। समझी अखनी हाथ नहि बारियौ। नहि अखनी नहि आम समझ खेनाइ नहि छै बाकी आब है। हम। बौआ पानि ला, पानि ला। अखनी केना, अखनी भरि इच्छा खाओ, भरि इच्छा खाओ। खाना जब आम मिले है तो खाइ ला तऽ खा। ला ला दियौ दियौ धो धो के। हालिया। देख का हमर ससुर केते तोरा मान दान नहि करै नहि छौ। से तऽ मानदान खूब चोभा लगाओ, चोभा लगाओ। बुझियौ आ तऽ जब ढाकी पड़ल है तऽ फेर चिंता कोन बात के है? लग पूरा बाप सोहि ढकिया लै में छी। के आम आ खत्म लिअ। करे के है। हैया हैया बेमाना हम खाओ ना, छोड़ू ना। लाउ, लाउ। बाबूजी के दै छियनि हम। ना। हालियो हालियो आउ लिअ। खाओ। बुझियौ समधियाना एलहुँ हन आँय, आ गछि कऽ नहि खेबै तऽ फेर खेलहुँ कथी, खेलहुँ कथी? हम पाकल पाकल देने जाइ छी, अहाँ खेने जाउ। हालिया। वाह, बाबू बाबू ई कोन चाल छन हिनकर? की करियै तते ने खीबै छै सब। तैया कहत कि निकलतै कि चाल नहि के। निकलतै गाय। अरे घड़ी घड़ी किया स्प्राइट के डिब्बा मुन्ना खोलि दै छियै? आँय बुझियौ तऽ आब खाइ छियै आम तऽ कमहर देने निकलता। जाँच कऽ राखू। बाबू नवका समधियाना में आयल छ तू, आँय, एना नहि घिनायल कर तू। ई रुकै वाला छै बौआ, से तू हे कह। प्रतिष्ठा के बारे में सोच ना, ई इज्जत सब मुट्ठी में मिलता तऽ लैत रहियै। दहा ना बाबू, मुंह तकै छै और घुलल घुलल आम दहा ना खाय ले। ये दऽ रहल छियै, धोबै तब ना। आँय प्रेम से खाओ कच कच बाबूजी। भेल है। मारू मारू के कना खा। कहली कोनो दिक्कत खाय में? नहि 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 कोनो आराम दिक्कत से नहि। खाओ, आराम से खाओ, प्रेम से खाओ। दिक्कत किया होतै? कोनो दोसर जगह छथिन? आँय अपन समधियाना मे आयल छथिन। लेमान दियौ चाय के पूरा। दैया के दैया केना बुढ़बा हकल डकल जकाँ खाइ के कहत आँय, आ केना गैस छोड़ने है के इहो नहि बुझै कि पुतोहु अयलक बैठल यऽ आ से बेशरम जकाँ केना कोइ नहि है के। जा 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 जा। की भेलै बाबू? हँसलौ किया यौ? ओए, केना कर जाओ? छी छी छी, लोग जेना ओहि बुढ़बा के हगा जेतै तेनाहिते लगे। समय जी हद करै छथिन का। किया हँसै छियै अहाँ सब यौ? रहि रहि गैस कऽ निकलै वाला छै तऽ की खायल जेतै हमरा? बुझा बुझा। रहि रहि जते कऽ ने छोड़ै खुसै छियै छै हवा। आम के जे खाइ लए तऽ की करियै? हौ बाबू नहि पचे तऽ छोड़ि दह ना, कला जबरदस्ती झूठ में केने छा? झूठो के जबरदस्ती केने है आ तऽ महका रहलै अंगना के। अखनी खा दी खा दी। आइ काल्हि भऽ गेलै, कहत कि जे समधी कुछो नहि खुएलक। नहि आब ओ सब हो बाबू। हौ, की भेलै? कथी फटलै? कथी आवाज एलै बाबू? के तैया के तैया के छिया छिया छिया, ससुर हमर घिना देलकै। की भेलै? बाबू, ससुर हमर घिना देलका, देखो कते छेड़ देलकै, छिया। बाप रे बाप। आहि रौ बा। ई देखियौ। तैया छिया छिया। बाबू हो। केहन चाल छी? हौ, ई की केला हौ? ई कोन काज कऽ देला हौ? बाप रे बाप। देखियौ मेहमान, देखियौ हैं? बाप कालू आब एते आम खिएतै तऽ हगे तै के हगे बुझा। हाय, देखो दरवाजा पर आम हेक खिल देबै। कऽ हगे थै। तऽ एना लोक हो गई है? पूरा अंगना घिना की देलियै। कहिए बौआ? तोरा जब लागि गेल छला तऽ कहितो हमरा। आ के तोरा बाड़ी झाड़ी में बैठा दे। हिनका लाओ, को हाथो ठूस ना के खेल पैखाना के पर यार उधर, उधर। मुंह में ठूस के खेल के करना हाथ। हाथ करा छिटका पड़तौ मन रे। खराब भऽ जेतै हमरा, बेहोश हम भऽ जायब। दिवाली चलि गेलै, छठि चलि गेलै, फटाका अभी तक फुटि तऽ की रहल। करियै? कोन सार में के सोलह आम खिया देलक से नहि के बुझा, सरल आम। सलाम छै का? सुन सलाम सुन छै। खियाबो करू उनटे गार। चिकन चिकन आम देलियै खाय ला, कहै कि सड़ल आम है। के ने खा के हेक देलकै ना बात करे। बाप रे बाप। पता हक ना सब हौ, जे हम खाइत पता कला में खाय तोरा उहे पता सरल नहि रहल। बुझेला। आँ? आ जब निकलि गेला आम तकर बाद कहै छै तू सरल छलै। बाबू, की हमर कहै छै? ससुर बड़ गख चढ़े के, हम नहि जेबै सासुर कहियो। ये नहि जेबै कोन हम। धर्मतिया यो लागल? समय कतऽ धुबै यौ? कथी कता धुबै? ए, कतऽ की धुबै आँय? पंछुआ करतै हमर बाबू, खोल के सबटा बात तऽ कह। हुनकर बेटा छै ने आय। यौ लेमहान। यो गैर धुबै यौ? रे, वएह कहै छी, बेटा संगे जाओ आ डबरा है बगल में, ओतै धो लेब। हाँ। जाओ। देखू ने, कनि हाथ पकड़ने रहब नहि तऽ हम गुरै साफ के के जेबै यौ। करतै बाबूजी जे घिना देलखिन हन? साफ के करतै जे हेक देलखिन, हुनकर छेड़ देलखिन बेटा हन? करतै और जहिना समय दी साफ कऽ देतै। बुझियौ। फेक, हम क्या साफ करब या हम क्या करब? जहिना आम खेतै भाई का तहिना पूरा अंगना घिना जे देलकै। नहि तेरा बिज्जू खेलियै तऽ नहि ते रस निकलि गेलै। बुझियौ। अरे बा, सब की बिज्जू निकलि गेलै। जुलुम केलहुँ अहाँ, बिज्जू जुलुम तू केलहुँ। निकालै छा, मालदा निकालै छा, जे आ निकालै तरी छा। कमजोर छल तऽ कथी ला खेली? करला कथी ला? हुला डाउन डाउन कर छली। बाप रे, 2 गो ने 4 गो, 10 गो, 20 गो खायब। से कहू ने खा के कनी। हेक देलखिन। बाप कालू आबै के कथी ला आलू हम से नहि जाय। बुझा। कोई दैया देख आइबो गेलै, खाइ लेलकै, ऊपर से कहै कथी ला हम अइली। ओ सब नहीं कर, तोर ससुर हेक देलको, साफ कर ले। जे आम हम खेलू से सब की रस निकलि गेलै। ते पचाबे के क्षमता छै तऽ कथी ला खेली आय? बाप कालुआ कहै छी अहाँ सब आय। खिया के अपना जान मारि रहल छी अहाँ। है जान जान मालिक तोरा का मारे घिना हौ, देले तू अपना खा कऽ। मरला हौ, जान। अंगना यौ घिना बाप देलकै। यौ। बा भैया। हाँ। हौ, एक काम कर, तू अंगना साफ कर दो। ना, है, चल। बाप रे चला। बाप, हम नहीं रहब घर में। चला जल्दी से। नहीं रहब तोरा घर डबरा में। में हम पैछुआ करवा दै छा। चला। बाप रे, केहन छा तू? आँय, घिना के राखि देलहा। पूरा घर घिना देलकै, पूरा घर घिना देलकै। हाँ, साफ भैया। करही ना। कोन दुर्मतिया लगलै समझी के? बाबू बजलियै के तब। समझी छै ने, बाबू साफ करते, हम तऽ नहीं करवाली छै। भऽ तोहर गेलै। ससुर है जे तू ने साफ करही। हमर ससुर है तऽ की बाबू के समझी छै? बाबू आम ठुस ठुस के खेल के, बाबू साफ करते, जा। गे, गे, बौआ। की? कनि पैखाना साफ कऽ दही तऽ। ओ तू बड़ चालाक, हम क्या साफ करबे हो? हैं, तू बजने छलहा तऽ तू के साफ करहा। केना कहला कि बा ले ने आकर बजा के हमर समधी खेतै आम, हमर दामाद खेतै आम, तऽ हगल के रे तऽ तू तऽ साफ की कर। भऽ गेलै? जेने बाप हम छौ तेने तुम बाप ओहन लगतौ। काज नहि करै छै। देखा तऽ हमरा माथा पर गधा लिखल है, उल्लू लिखल है? हगल के तऽ साफ करहा तू, हम नहि जा साफ जा करबै जा। बाप। रे बुझियौ दर्शक बंधु, देखियौ देखियौ, हमरा समझ के आधा आँय, ओकरा जे कते प्यार से बजलियै तऽ समधियाना में जे आबू ने समधी, चारिटा मालदह खायब आँय, आ तऽ नाम लेब, आ से देखियौ आम खेलकै आ पचबो नहि केलकै, आ देखियौ अङ्गनामे जे है छेड़ देलकै, हाकि देलकै का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कतहु कर कुटुमारे जाइ छी, सर समधियाना जाइ छी, तऽ जतने पचै ओतने खायके चाही। ई नहि कि अन्धाजी नाहित खा लिअ आ बादमे छेड़ छेड़ कऽ अङ्गना घिना दियौ।